10वीं 12वीं के बच्चे हैं जो एग्जाम दे के आ गए हैं 12th के, और जो एग्जाम पीरियड में है आज उन लोगों ने मधुबनी शिफ्ट हो गए हैं। तो तहे दिल से 100 गोटाके फेर दुनू भाषामे कहब, मैथिली प्लस हिंदीमे अपन टीमके संगे, जे बच्चाके लेल ई संदेश छै, युवा पीढ़ीके लेल संदेश छै, do not drink your smoking, do not avoid your parents, do not lead your teacher. जेनाकि हमसब अपन क्लासमे कहै छी एम पी टी, माता पिता और शिक्षक, एहि तीनूसँ झूठ नहि बाजू। दुनियाके कोनो ताकत अहाँके कोनो भी मार्केटिंगमे रहब, भले अहाँ मीडियामे रही, प्रेसमे रही, या अहाँ एस एस बी जवान, नौजवान, शिक्षिका क्या नहि बनि जायब, अहाँ एहि 3 गो चैनल पर काज करू। एम मतलब माँ, पी मतलब पापा, टी मतलब टीचर, ई एहि तीनू पैराग्राफ पर अहाँ काज करू, दुनियाके कोनो ताकत सफलता अहाँके कदम चुनत। तऽ आबि जे छै से हमसब कहबे केलहुँ, हमर सबके संकल्प अइ 108 पंडालके, जेना हमसब दुर्गा पूजामे अपन टीम अंजलिके संगे हमसब केने रहौं, तऽ एहि हमर सबके पंडालके दरमियान हमसब रामपट्टीमे लोकेशनमे छी। आओर जनै छी एतुका लोकोलिबिटीमे की नाम छै, अहाँ कोचिंगके की नाम? सबसे पहिने अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ समय निकालिके ई कवरेज करै लए एलहुँ यऽ।